हम सर वही मोहल्ला में छोटी दुकान है बलराम ज्वेलर्स। और अपना जो घटना भेलै जे घंटा घटेलकै ओकर नाम भेलै अमरनाथ गुप्ता जेवर ज्वेलर्स। हम सब एके पड़ोसी छी, एके व्यवसाय छी, लेकिन ई अमरनाथ गुप्ता एते बड़का कसाई होतै से हम नहीं जनै छलियै। हालांकि ओकर सब काम में हम साथे हम सब छियै, बोलबी हवे, भाई भैयारी के रिश्ता है, खान पियन भी है, लेकिन ई दोसर में कसाई है, आदमी के जान मारे वाला कसाई है, जेकि देखे में देखे में देखिबे ओकरा तो देखे में नहीं लगत कि आदमी एहन भऽ सकी है। एते घटिया तब उतरि गेल उ। हमरा मालूम भेल बाद में, हम वही समाज के लोग छी, सुनू बतबै छी, मालूम भेल बाद में हम जे ओहे जाइ छी, हम हमर एगो स्टाफ पीछे पीछे गेल, देखै छी एकरा मार रहल हवे, हम जाके ओकरा छोड़ा देलियै, वही जाकर छोड़ा दिलियै। तब कहलियै कि ऐसा ऐसा घटिया काम आप लोग करते हैं समाज में। एक तो आप यहाँ पर होटल खोले हुए हैं, होटल खोले हुए हैं, शादी ब्याह का समय होता है, रात में 2 बजे 3 बजे बाती आता है, सब आदमी सो नहीं पाता है यहाँ पर। उसको कितना बार हम लोग बोले भी नहीं, लेकिन चाहते थे बोले, लेकिन पड़ोसी है, भैया है, क्या जाए कहने के लिए। लेकिन आज जो घटना घटाया है उस घटना से हम लोग बहुत पीड़ित हैं। पहले तो उसका होटल भी बंद करवाएंगे हम, जो होटल में शादी ब्याह करवाता है, पूरा मोहल्ला में गंदा किया रहता है वो। दूसरा बात, ये गरीब आदमी पर शोषण करने वाला व्यक्ति है। अगल बगल में जो भी गरीब आदमी है, मेरे मुंह पे बोला हुआ कि सबको सबको यहाँ से सब जमीन आदमी हमको बेच लेता चल जाता, यहाँ से तो नहीं होता। ये हमको बोला, हमको तो अकेले में बोला हुआ है, हम ये समाज से भी नहीं बोले हैं। अब समाज के साथ बैठेंगे ना तो ये बात रखेंगे वहाँ पर। हम आए हैं, पूरे समाज उखड़ा हुआ था इस पर, पूरे बाजार का आदमी, पूरे टोल का आदमी। हम जाके छोड़ा दिए हैं, पुलिस को बुलवा दिए हैं। अभी अमरनाथ गुप्ता देखा है, मान लीजिए कि हम समाज के साथ में है, तो हम पे आरोप लगा रहा है कि तुम लोग मिलके हमको मारा है, जो कि ऐसा कोई बात नहीं है। पूरा समाज वहाँ पर है कि इसने आज बहुत घटियापन काम किया है। इस मोहल्ला में बाल बच्चा गरीब आदमी का, मान लीजिए उसे होटल खुला हुआ है, कोई बच्चा चले गया, इसका मतलब उसे मार दीजिएगा। हाँ, हम ये कहते हुए हम एक बात और अंत में कहेंगे, इसके साथ न्याय मिलना चाहिए और अमर गुप्ता को दंड से दंड उसको मिलना चाहिए। संजय, हमर नाम भेल संजय ठाकुर, हमर बेटा के नाम भेल आदित्य ठाकुर। ओहिमे गेल छली सब, एकरा मारि के बच्चा के ओहिमे धकेल देलकै लिफ्ट में, आ लिफ्ट के बंद कऽ देलकै, लिफ्ट में पीट काटि के एकरा। अब हमरा की जाने की दुश्मनी हमरा से है न है। हाँ, तो हम गेली कहे लागी तो हमरा स्टाफ के दुनू कह के ई कहे अमर गुप्ता मार मार, दुनू सब मिल के सब सब लटक गेलै, सब मारे लागल हमरा। ई सब तो हमरा सब न्याय चाहिए। अब यही सब चीज की न्याय होते से हमरा न्याय चाहिए। हमरा अब बाल बच्चा के हमरा अगर अभी की भऽ जेतै, हमरा की होतै, हमरा ऊपर पानी चढ़ि रहल है बेटा के हमारा भी। के सब हाथ पात के लगा अमर गुप्ता एकर दुनू स्टाफ छलक। अच्छा, बेटा अभी कतऽ है? अंचल अस्पताल, अंचल अस्पताल में पानी चढ़ि रहल है। कति उम्र है? 13 बरस। 13 वर्ष है। बात एतऽ की है, अगर टोल समाज में हमरा अहाँ से दुश्मनी रहत तऽ हमरा अहाँ से फरियाद। 13 वर्ष के या 10 वर्ष के बच्चा ककरो घरे में चलि गेलै तऽ ओकरा अहाँ लिफ्ट में बंद कऽ देबै, आ 5 मिनट के बाद तऽ ओ मरि जेतै। अच्छा, तकर बाद ओकर गार्जियन गेला के बाद में ओकरा मारै छलियै तऽ हमसब ओहि रास्ता दऽ कऽ जाइ छलियै, तऽ हम की बात है बुझऽ चाहै छी, तऽ हमरा कहलकै तो हट ओतऽसँ अमर गुप्ता, मारऽ दही एकरा। तकर बाद में लोक जुटि गेलै, एकदम हल्ला भऽ गेलै जे एना एना बात भेलैए। तऽ लोक जे की कहै छै, तऽ एकरा मारला तब तऽ ई भागि गेलै दुनू, आ अमरो गुप्ता भागि गेलै भीतर। तब हम कहलियै जे दुर्घटना भऽ जेतै, लोक ठेलने नहि ठेलाइ छलैए। ओकर हम ई बात बुझै छियै जे ओहि होटल जे है ने ओकर, ओहि होटलमे अहाँके समस्या की है, तऽ धियापुता टोला मोहल्लाके छोटका एतेटा एतेटा तऽ ओहि होटलमे घुसि गेल। तो सबसे पहले तो गलती होता है जे वो पाले नहीं रखने है या गेट में नहीं रखने है कोई आदमी, तो बच्चा जेबे नहीं करते। आप गेट खुला है, बच्चा कोई घूमत चलि गेल तो 2-4 दिन पहले गेल होते, भऽ सकै है नहीं गेल होते से बात। तो ओकरा गार्जियन के बोला के समझेतै बाल बच्चा के अलग कर कि ओकरा लऽ जाके बहिचो लिफ्ट में धऽ देबै हम, आ तकर बाद हम सब जाके तैयो ओकरा कहली दुर्घटना। लोक तते 50 गो महिला छलै, 200 आदमी छलै, ओकरा मारि दितै, एहिमे कोनो दुमत नहि है। तहन पुलिस के फोन केलियै, एसपी के फोन नहीं उठलै, डीएसपी के फोन नहीं उठलै, तब सही साहब के फोन केलियै, तो जल्दी जब दुर्घटना घटतै तो प्रहरी भेज। तऽ प्रहरी दूटा जैसे गेलै, एगो असई साहब एगो आओर कोइ, तऽ ओ सब बतिया लगलै। आब कनि पाइवला बेसी है तऽ बतियेतै तऽ कनि हिसाबेसँ ने, तऽ ओ तालेमे बतियाइते है, तालेमे दुनू निकल के भगलै ओतऽसँ जोरसँ, तऽ लोक देखलकै भगे लखेट के ओकरा पकड़लकै। तब प्रहरी तब इहो पहुँचलै तऽ ओकरा लेलकै एहि। हमर कहनाम है दुश्मनी है हमर, अगर छोट 5 साल के बच्चा 7 साल के है तऽ ओकरा अहाँ अहाँके घरमे घुसि जाइ है, कुछो लैए ले है, तऽ अहाँ गार्जियनके तऽ कहि देबै रे बच्चाके समझा। दोसरमे एते बड़का अहाँ होटल खोलने छियै, एगो पाले नहि रखने छियै, पाले रहिते तऽ ओ कोइ बच्चा जैते भीतरमे, गलती देखियौ कते भारी है। तकर बाद हम ओहि जे हमरा की कहै है, ए तू हट ने, एकरा मारऽ दह ने, एकरा बढ़िआँसँ मारतै तऽ ठीक होतै। हम कहलियै बैठे दुनू। तऽ लास्टमे हम दोबारो फेर से साहबके फोन केलियै जे तो आबै जे दुर्घटना होतै, पब्लिक ओकरा मारि देतै, ओ तते भारी गलती केने है जे ओकरा पब्लिक मारि देतै, पब्लिकके कोनो भीड़के कोनो अथी नहि होइ। आब एहि जे अयलाके बादमे जे कोइ मानऽ वाला स्थितिमे नहि है, अन्याय अपराध केलकै। आइ एकेटा बेटा है ओकरा, अरे बचि गेलै तब ने यौ, अगर मरि जेतै तऽ अमर गुप्ता कोन मकान दऽ के एकरा चुप करेतै? ओके ठीक। हैं, एहन अवस्था है। ठीक छै। अहाँके नाम कथी भऽ गेल? चंद्रशेखर शाह। अच्छा ठीक है, वैसे दिक्कत सुनू ने, जाउ लऽ कऽ अभी कोन फ्रैक्चर।